देख रहल छी एससीएस मिथिला। हम छी कमलेंद्र झा। और खबर के शुरुआत करी और बात करी गुरु पूर्णिमा के। गुरु के महत्व हर इंसान के जीवन में सर्वोत्तम मानल जाइत अछि। बिना गुरु के कोनो भी काम अधूरा मानल जाइत अछि, तें गुरु के स्थान जीवन में सर्वोपरि अछि। गुरु पूर्णिमा के मौका पर देश भर में कई तरह के कार्यक्रम भेल। मिथिलांचल में प्रसिद्ध बघौल धाम में मौनी बाबा के आश्रम में सेहो गुरु पूर्णिमा के भव्य आयोजन भेल। गुरु पूर्णिमा के मौका पर बहेड़ी प्रखंड के बघौल धाम में प्रसिद्ध साधु मौनी बाबा के आश्रम में गुरु पूजन कार्यक्रम के आयोजन कयल गेल। एहि गुरु पूजन कार्यक्रम में भारी संख्या में भक्तगण और शिष्यगण सब गुरु पूर्णिमा के उपलक्ष्य में अपन गुरु मौनी बाबा के चरण वंदना केलनि, हुनका से आशीर्वाद लेलनि और जिंदगी में आगा बढ़ी केना तरक्की करी एकर मार्गदर्शन लेलनि। एहि मौका पर कई तरह के कार्यक्रम के आयोजन सेहो कयल गेल छल, जाहि में गीत संगीत सेहो शामिल छल। गीत संगीत के माध्यम से गणेश वंदना और गुरु वंदना सेहो पेश कयल गेल। श्री राम। परम श्रद्धे जय बोल वृंदावन बिहारी लाल की जय, बोल सियावर रामचंद्र की। नमन करै छी और एही बघौल में रहि के हमहूँ अपन जीवन यापन सह पूजा होती है उसमें कभी विघ्न नहीं होता, क्योंकि बाबा गणेश का एक नाम श्री राम। पहिने वेद कई गो छल, लेकिन यही करतारी है, यही तारणहार है। आइए सब मिलकर के बड़े प्रेम से अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम। प्रेम से सब मिलकर के गाइए श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय श्री राम जय जय श्री राम, जय श्री राम जय जय श्री राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम। मेरे प्यारे, हम दावा किया है, क्या बात है। प्रेम से बोलिए लक्ष्मी बाबा की जय हो। एहि मौका पर मौनी बाबा से कई सवाल सेहो केलियनि, जाकर जवाब वो बड़ा ही सही ढंग से देलनि और हर वो सच्चाई सामने राखे के प्रयास केलनि जे मानव जीवन के लेल जरूरी अछि। बाबा ई आषाढ़ी अमावस्या छै, अहाँके भक्तक तादाद बहुत ज्यादा भऽ गेल हन। अब सबसँ पहिले अपना भक्त सबके की संदेश देबऽ चाहबै आइके ऊपर? हम आइ गुरु पूर्णिमा छी। सबसँ पहिले तऽ गुरुके नमन करबाक चाही और जे केओ दीक्षित नहि होय, पूरा भक्तके नहि, पूरा मिथिलावासीके, पूरा विश्वके, पूरा हर व्यक्तिके ई संदेश देबाक चाही जे जिनका पास जे गुरु नहि बनेने होय हुनका सबसँ पहिले जीवनमे सदगुरु बनेबाक चाही। एहि दुआरे जे गुरु बिनु माला फेरता, गुरु बिनु करता दान, जानो ये सब निष्फल है गावे वेद पुराण। बिना गुरु के ज्ञान नहीं होइ छै। सबसँ पहिले सदगुरु बनेबाक चाही। और जिनका गुरु नहीं छथि, जिनका गुरु नहीं छनि, मानसिको गुरु रूप जे छै से मानिके गुरुके पूजा करबाक चाही। हमरा शास्त्रमे ई नियम यऽ। संदेश सबसँ पहिला तऽ हमरा सबके एहिपर चिंतन करबाक चाही। आजुक संदेश सदगुरु पूर्णिमा दिन जे ई मनुष्य शरीर बहुत भाग्यसँ प्राप्त भेल, बहुत भाग्यसँ। और बाबा गोस्वामी तुलसीदास जी 5 गो 10 गो 20 गो चौपाई एते वर्णन केलखिन हन एहि मनुष्य शरीर पर, जकर कि वर्णन नहि कयल जाय। और शब्द मात्र हम कम समय लेब, 2-4 शब्दके व्याख्यान करब जे ताकि समय कम छै आ गुरु पूजाके समय आबि गेल छै। सबसे पहिले इंसान के दोसर के बुरा नहीं देखबाक चाही। जो बुरा जे खोजन में चला तो बुरा नहीं मिले है को, जो दिल खोजे अपना तो मुझसे बुरा नहीं को। व्यक्ति के ई भावना रखबाक चाही जे केओ बुरा छै केओ अच्छा छै, सिय राम मैं सब जग रानी करू प्रणाम जोर जुग पानी। हुनका हर व्यक्ति के हर जीवसँ प्रेम करबाक चाही। एहि दुआरे जे परमात्मा ही के अंश छै जीव मात्र। हर व्यक्ति के मनुष्य शरीर जे प्राप्त भेल हन सबसँ पहिला लक्षण ई छी जखने हुनका जीव में परमात्मा नजर आबऽ लगतै कि ओ हुनकर संस्कार बदलि सकैए। परंतु एहिमे एगो भाव आबि जाइ छै जे लोक दोसरके दुर्गुण देखऽ लागल तऽ की भेल, अपन विचारधारा ओकर गलत भऽ जाइ छै, ओकर मन गलत भऽ जाइ छै। ताहि दुआरे सबसँ पहिले अपना आपके सुधारबाक चाही। और हर व्यक्ति अपना आपके सुधरऽ लागै तऽ हमर ई एखनो राम राज्यमय बनि सकैए और राम राज्यमयके परिवर्तन हम विश्वके कऽ सकै छी। तऽ सबसँ बड़ा लिखित हम अहाँ गन्दाके हर वस्तुके जे गन्दा वस्तु छै ओकरा लिखित मानै छी और ओहिमे सबसँ बड़ा सुगर जे यऽ ओकरा सबसँ गन्दा मानै छी। और सुगरमे गुण कते छै, ओहि सुगरके गुण देखबाक चाही जे जतेक गन्दा छै ओहि गन्दाके सुगर साफ करै छै। ओकरा हम ईश्वरके अंश, हम हुनका बुरा नहि कहि सकै छी, कारण ओहिमे अंश छथिन परमात्माके और ओ बुरा नहीं छथिन। परमात्मा जतेक 84 लाख योनि बनेलखिन हन ओहि सबमे सब चीजके आवश्यकता छै। अगर सुगर नहीं हेतै तऽ फेर गन्दा साफ नहीं हेतै। और मनुष्य शरीर हमरा प्राप्त भेल हन, ओहि मनुष्य शरीरके प्राप्त कऽ के एकर लाभ की छी, लाभ उठाबी। ई जीव भ्रमित भऽ जाइ छै, ओ भ्रमित नहि हेबाक चाही। तऽ ओ जातक सदगुरु जीके शरणमे नहि जेतै, जातक संत महात्माके सान्निध्यमे नहि जेतै, तातक ओकरा ज्ञान नहि हेतै। तऽ सबसँ पहिले सदगुरु बनेबाक चाही। तऽ हम अहाँ लिखित देखै छियै जे सुगर गन्दा छै, परन्तु सुगर तऽ गन्दाके साफ करै छै, आओर ई इंसान कते गन्दा यऽ जे ओहि सुगरके साफ करै छै। इंसाने ओहि सुगरके वध कऽ के बलि दऽ के ओकरा जे छै से खा जाइ छै। तऽ ई मनुष्य शरीर, आब कहू ओ सुगर गन्दा छै कि हमर मनुष्य शरीर ही गन्दा यऽ? अगर एहि इंसान एहि संसारमे केओ गन्दा यऽ तऽ इंसान गन्दा छै, आओर एहि दुनियामे अगर केओ भगवान छथिन तऽ इंसान भगवान छथिन। कारण भगवान रामो नर रूप में आबि के लीला केलखिन मनुष्य शरीर में, तऽ न जाने किस भेष में बाबा नारायण मिल जाय, भगवान कोन रूप में कखन आबि जाइ छथिन एकर वर्णन नहि कयल जाय। मगर हमरा मनुष्य शरीर जे प्राप्त भेल हन, एक घड़ी आधो घड़ी आधो में बुनियाद, तुलसी संगत साधु ते हरौ कोटि अपराध। साधु के संग करबाक चाही। चलू विशेष संदेश हम नहि देब, एक शब्द देलहुँ जे दोसरके दुर्गुण नहि देखबाक चाही, एहिपर उदाहरण देलहुँ। आओर एक संदेश आओर दै छी जे जीवनमे बहुत किछु लोक करैए, बहुत काम करैए, 24 घंटा जीवके मस्तिष्क चलैत रहै छै आओर मन चलैत रहै छै। ताहिमे कमसँ कम हम हर शिष्यके आओर हर भक्तके इएह ज्ञान दै छियै जे कमसँ कम 1 से 8 बेर परमात्माके 24 घंटाके अन्दरमे कमसँ कम, ओना 6666 श्वास चलै छै मनुष्यके 24 घंटामे, तऽ कमसँ कम 21666 भगवानके नाम लेबाक चाही। तऽ श्वास श्वासमे नाम पड़ै छै, जाहिमे अहाँके 1.25 घंटा लगभग लागि जाइ छै। ओते जे भगवानके नाम अहाँ लेबै तऽ 1.25 घंटा लागि जायत। तऽ कमसँ कम अगर ओते पार नहि लगैए तऽ चलैत फिरैत नियमित रूपसँ जे जतऽ ई आवाज सुनैत होइ, नियमित रूपसँ 1 से 8 बेर परमात्मा अहाँ नाम लेब संकल्प रूपसँ। तऽ अगर अहाँके जीवनमे कहियो संकष्ट आयत, कखनो संकष्ट आयत, तऽ 1 से 8 बेर भगवानके नाम लऽ के जे अहाँ काम करब तऽ अहाँके कल्याणमय जीवनमय भऽ जायत। दोसर संदेश ई भऽ गेल जे ई तऽ साधारण वस्तु, आइ लोक डॉक्टरके दवाइ दै छै, हॉस्पिटलमे जाकऽ बहुत किछु करै छै, आओर एखनो ई तंत्र विद्या मंत्र विद्या छै, मंत्र विद्या छै। सदगुरु तऽ केवल मंत्र दै छथिन आओर मंत्र दै छथिन, आ ओहि मंत्रमे कते शक्ति छै। मंत्रे तऽ परमात्मा छथिन, शब्दे तऽ ब्रह्म छथिन। तऽ ओहि शब्दके गुरु रूपी जे हृदयमे हमरा मिलैए ओकरा धारण कऽ के आओर ओकरा सतमार्ग पर चलबाक चाही। जेना हम डॉक्टरके पास जाइ छी तऽ डॉक्टर दवा दै छै, आओर दवा दै छै ओकर लिमिट बना दै छै जे एहि ढङ्गसँ खेबाक चाही, तऽ ओकर की होइ छै, बीमारी दूर होइ छै। तऽ हमरा सबके जे ई पूर्व जन्मसँ बीमारी लागल यऽ, माया रूपी चक्कर जे एहि संसारमे भ्रमित होइ छै, परमात्मासँ जे अलग छी, ओहि भक्तिमे अयबाक चाही। इएह मनुष्य शरीरके लाभ छी आओर एहि पर हमरा अहाँके चलबाक चाही। सबसँ पहिले सदगुरुदेव भगवानके शरणमे अयबाक चाही। 2 वर्षके उम्रसँ, हमर एखन 39 भऽ गेल हन, 40वां आब चालू यऽ। 2 वर्षके उम्रसँ अपन जीवन ही हम अपन एहिमे बलिदान केने छी आओर परमात्माके प्रति समर्पणता छै। जाहि समयमे हमर 16 वर्ष उम्र छलै ताहि समयमे 12 वर्ष तपस्या गुफामे माटिके तरमे बघौल धाममे अपन जीवन व्यतीत केलहुँ। आओर एखन हमरा भऽ गेल 95 जे अन्न जल सब परित्याग केलहुँ, बस गाय का दूध, गंगा जल, एक आध फल मिल गेल, ई सेवन कऽ के अपन स्वातिक जीवन बिता रहलहुँ। तऽ भोजनोके बहुत मायने रखै छै, जैसे खाए अन्न वैसे हो, जैसे खाए अन्न वैसे होवे मन। हमर भोजन वातावरण शुद्ध हुए, हम शुद्ध भोजन करी, मांसाहारी नहि करी। एगो देव मिथिलांचलके एगो देखैत हेबै जे लोक कहत कि जे ई बलि प्रदान करू, ई माताके प्रसाद छियै। एक बात कहू जे केओ घरमे तऽ देवी देवतामे ओहि घरमे जे छै ने से ओ अभक्ष वस्तु नहि बनबै छै, कहै छै जे ओकर बर्तन अलग कऽ ले आओर ओकरा अलग बना। किया? एहि दुआरे कहै छै जे ओ शास्त्रमे वर्णित छै आओर ओकरा अलगमे बनाके हम एहि हृदयमे जे हमरा परमात्मा वास यऽ, ईश्वरके अंश छै, तऽ देवी देवताके मन्दिरमे नहि बनाउ मगर ओकरा अलग बनाउ। तऽ एहि मनके मन्दिरसँ तऽ बड़ा कोइ मन्दिर नहि छै। अगर एहि मनके मन्दिरमे ओहि वस्तुके हम डालै छी तऽ हमरा जेहन कल्याण हुए आओर जेहन हम मन उतर राक्षसी प्रवृत्ति भोजन छी, ओहि चीज सबके परित्याग करबाक चाही आओर सतमार्ग पर अपना चलबाक चाही। राम और रावणमे की अंतर छल? राम जी मर्यादा के पालन केलखिन और रावण मर्यादा के पालन नहीं केलखिन, तें अपना बेटा के केओ नाम रावण नहीं रखैया। भगवान के नाम पर सब अपना पुत्र के पुत्री के राम रखैया, मगर रावण रावण ब्राह्मण छलै, पूजनीय छथि, बहुत विशिष्ट विद्वान छलै। अगर विश्व में एखन विद्वान मानल जाए तऽ रावण छलथि हमर विद्वान। परंतु राक्षसी प्रवृत्ति जो पूर्व जन्म में भगवान के श्राप पड़ल छलनि, तो राक्षसी प्रवृत्ति जे आबि गेलनि, जाहि कारणसँ देख लियौ जे अपना पुत्र के केओ रावण नाम नहीं रखे छै। तें चरित्र निर्माण बढ़िया हेबाक चाही। चरित्र हमर बढ़िया बने तो ओ जातक सदगुरु के शरण में नहीं जेबै, जातक संत महात्मा से दर्शन नहीं करब, जातक कथा नहीं सुनब, तातक हमरा ई नहीं होयवला यऽ। चलू 1 से 8 बेर एहि बात पर हम बेसी चिंतन करी जे सुतैतो काल और सुति कऽ उठी तखनो भगवान के नाम मात्र 2 मिनट लागै छै। हमर ई आजुक संदेश छै जे निश्चित रूपसँ जतऽ जे सुनी एहिके कमसँ कम संकल्प कऽ ली, आ कोनो संकष्ट आयत तऽ अहाँ 1 से 8 बेर भगवान के नाम लऽ कऽ जायब, भगवान पैर हाथ धोइ कऽ, तऽ अहाँके संकष्ट निवारण भऽ जायत। बोल सियावर रामचंद्र। एक आध गो सवाल और करऽ चाहब अहाँसँ। अहाँ वेद पाठशाला चला रहल छियै, अपना क्षेत्रमे पंडितक अभाव भऽ गेलै हन, जे सच्चाइ छै। जी जी जी। और अहाँके वेद सब पाठशालाके हम एकटा न्यूज बनेने रही, बहुत खुशी भेल और ओकर बहुत ज़्यादा जे छै से हमरा रिस्पॉन्स भेटल रहै ओहि न्यूजके। लोग ई चाहि रहल छथि जे एहिठामसँ की उम्मीद कयल जाय जे बढ़िआँ बढ़िआँ पंडित जे छै से आबैवला समयमे निकलता। हाँ, अपना मिथिलांचलके संस्कृतके बहुत महत्वपूर्ण छै जे हम आइसँ 15 दिन पहिले रामदेव बाबासँ भेंट केने छलहुँ, बजेने छलथि, हमरा पटना आयल छलै, तऽ हमरा कहले जे आपको क्या मदद चाहिए मिथिला में। हम कहले मिथिला में हमको वही मदद चाहिए जो जो मेरा सभ्यता जा रहा है, जो मेरा संस्कृत जा रहा है, और आप भी संस्कृत प्रति भावना रखते हैं, तो संस्कृत हमको जो है सो थोड़ा बचाना है। और संस्कृत में जिसमें हमारा पचारी स्थान है, 600 एकड़ अपना संपत्ति है, और उसमें कुछ पॉलिटिकल के कारण जो है सो अपना वो कुछ नष्ट कर दिए गए हैं। मिश्री लाल एमएलसी पूर्व राजद के थे, और अभी जो है सो वो चल रहा है, विवाद चल रहा है, मगर वो हो जाएगा। कृपा साहेब राम बाबा सबसे मिथिलांचल के पूर्व महात्मा, 300 वर्षीय स्थान है, और मेरा चतुर्भुजी संप्रदाय के आचार्य गदी है। तो हम रामदेव बाबा से बातचीत किए जो इसको हमको संस्कृत बचाना है, वो पूर्ण आश्वासन दिए जो हमको जहाँ तक मदद होगा। फिर हरिद्वार भी बुलाए हैं जो इसका मीटिंग किया जाएगा। और संस्कृत तो हमरा सबके जे एखन मिथिलांचल के हम आइ 6 सालसँ लगभग 7 सालसँ ई जे गरीब बच्चा या धनिक जे केओ छथि ओहि प्रकारके संस्कृत पढ़ऽ चाहै छथि, हुनका हम अपना तरफसँ भोजन आवास शिक्षा निःशुल्क दै छियनि और प्रयास करै छियनि जे एहिसँ सब व्यक्ति हमर जुड़ैत, जे एकर उत्थान हुए और संस्कृत सभ्यता हमर बचय। आइ कोनो कर्म होइए, हमरा सबके पूजा कर्म होइए, माँ मरैए, बाबू मरैए, उपनयन होइए, श्राद्ध होइए, तऽ हम सबसँ पहिले वेदी मंत्रके उच्चारण करै छी। हमरा मिथिले भी यऽ और वो हमरा हाथसँ जा रहल हन धरोहर संपत्ति। एहिके लेल हम हर व्यक्तिके निवेदन करै छियनि जो हमरासँ आबिके मिलैत और एहि संस्कृतके बचाबैत। हम तऽ पूरा नहि बचा सकै छी, परन्तु जते हमरा कैपेसिटी यऽ, जेना केओ उठै छथि एगो बच्चाके भार लऽ लै छथिन जे एहिमे सरकार एकर जे भोजनके लगतै हम ओकरा महीना दैत रहब। बहुत एहन भक्त छै जे बेचारे कपड़े आनिके दऽ दै छथिन, बहुत एहन छथिन जे पुस्तके आनिके दऽ दै छथिन, बहुत कॉपी कलम दै छथिन। हम हर व्यक्तिके एहिसँ जोड़ऽ चाहै छी जे जतबे पार लगे एहिसँ संस्कृतसँ जुड़ी और एहि संस्कृतके बचाबी। एखन तक लगभग सब हमरा विद्यार्थी आश्रममे यऽ और धीरे धीरे बढ़ैत जाइए, बहुत बढ़िकऽ आगुओ बढ़ल हन, निकलबो कयल हन। तऽ हम इएह एहि मिथिलांचलके संदेश दै छी निश्चित रूपसँ संस्कृत बचाबी, सभ्यता बनाबी और धर्मके प्रचार करी। हमरा मनुष्य शरीरके इएह अपन करने छी। Oh, एकटा आओर सवाल छै जे एहि धर्म संस्कृति आओर ब्राह्मणसँ जुड़ल एकटा जीव छै गाय। देशी गाय लगभग जे छै से विलुप्तके कगार पर पहुँच गेलै हन। ओकरा संरक्षणके लेल, ओकरा बचाबैके लेल जे छै से की मतलब कोनो एहन स्कीम अइ अहाँके पास, या अपन भक्तगण सबसँ ई अपील कऽ सकै छियनि जे ओहि एकटाके कमसँ कम कुत्ता पालैसँ बढ़िआँ एकटाके गाय पालै? हँ, हम एगो एखन गौशाला बेनीपुरमे उद्घाटन केलहुँ, ओहिमे हमहूँ छी मेम्बर, आओर गौशाला खोललहुँ हन जे जे गाय काटै छै या बूढ़ गाय छै ओकर सुरक्षाके लेल हम एगो गौशाला खोलबेलहुँ हन, ओहिमे हम संरक्षण करै छी, त्यागी बाबा गौ सेवा संस्थान। आओर हर व्यक्ति गौ माताके जो सेवा करता तऽ भगवानके तऽ सेवा छैहे, भगवानके तऽ भोजन दै छै तऽ खाइ छथिन, नहि खाइ छथिन, आ गौ मातामे तऽ पूरा देवते ओहिमे समायल छथिन। हुनका तऽ एगो देशी गाय कमसँ कम रखबाक चाही। देशी कए प्रकारके गाय होइ छै, जेना सहवाल भेल, ई मात्र दुइये तीन गो नस्ल छै जेकि विदेशी छै, फिजिशियन भेलै, जर्सी भेलै, ई सब भेलै, मगर आओर जतेक एम्हर छै तऽ ओकरो लगभग हमसब गाये मानै छियै। सहवाल भऽ गेलै, रेड सिन्धी भऽ गेलै, हरियाणा नस्ल भऽ गेलै, 40 प्रकारके देशी गाय छै। अगर ओकरो हम सेवन करी तऽ हमरा ओहिसँ लाभ भऽ सकैए। आ देशी गाय तऽ देशी गाय हमर तऽ मते रूप छथिन, ओहो छथिन इएह। आ जर्सी आ ई फिजिशियन सब, ई सब हमरा नहि पालन करबाक चाही। आओर अपना गाम पर जो एगो गाय राखी तऽ बुझियौ सारे सारा देवी देवताके जे छै से हमरा दरवज्जा पर बास बान्हल छै। हँ, परन्तु ध्यान राखब, गौ सेवाके भावना राखू, गौ सेवा तऽ अहाँके निश्चित रूपसँ कामधेनु फल मिलत। जेना हम दवा खाइ छियै आ स्वतः बीमारी दूर भऽ जाइ छै, तेनाही गौ माताके सेवा करब कि अपने आप स्वतः कल्याण भऽ जायत, ओहिमे कोइ किछु कहऽ नहि पड़ै छै, अपने स्वतः कल्याण। एहि दौरान एकटा सवाल इहो हुनकासँ केलियनि जे बघौल पहुँचैके लेल रास्ताके बहुत दिक्कत अछि, और एहि बात के स्वीकार केलनि जे सही में रास्ता के दिक्कत अछि और किछु ओहिठाम के लोकल समस्या और किछु राजनीतिक समस्या के कारण ई रास्ता अखन तक नहीं बनि पायल हन, लेकिन उम्मीद करै छी जे जल्दी बनि पायत। और सच्चाई यह अछि जे बघौल पहुँचनाइ अपना आप में एकटा कहि सकै छी जे बहुत ही टफ कार्य अछि। अहाँके एहि धाम तक पहुँचैमे लोकके बहुत समस्याके सामना करऽ पड़ै छै। कोनो तरफसँ सड़क बढ़िआँ नहि छै जतऽ जाहिसँ लोक एतऽ पहुँच सकै। हम खुद एलहुँ हन, काफी मशक्कतके बाद एहिठाम पहुँचलहुँ हँ। एहि सड़कके सुधारके लेल चूँकि अहाँके भक्तक तादाद और भक्तके बहुत बहुत पैघ पद पर छथि, ओना विधायकसँ बात भेल हन, ओ कहला जे आब सैंक्शन भऽ गेल हन बेलौनीसँ लऽ कऽ बघौल तक, किछु जल्दी काम होइ, कियाकि 30 बरस बाद हम एहि गाँव एलहुँ हन और जहिना 30 बरस पहिले आयल रही तहिना आइयो एलहुँ। हम विधायक जी से बातचीत केने छलियनि, हम दिल्ली जा रहल हूँ, सांसदोसँ बात करबनि। हम 2.5-3 सालसँ पचारी स्थानके बचबैमे किछु लागल छै, जाहि कारणसँ हमरा एम्हर बघौल धाम पर थोड़े समय कम देनाइ पार लागैए। और पॉलिटिकल लोकसब जे छै ने से विकास पर जे चाही से भावना रहै छै, ओ तऽ खाली वोट नजरि केलक। और एहि क्षेत्रके लेल ई रोड बहुत आवश्यकता छै, कारण कि गाड़ी घोड़ा बंद भऽ जाइ छै, बाढ़ि जे भऽ जाइ छै। तऽ विधायक जीसँ बातचीत भेलनि, हमर अमरनाथ गाम एतुका विधायक छथि, हुनकासँ हम बातचीत केलियनि हन, सांसदोसँ बातचीत केलियनि हन, बहुत हमर शीर्ष मंत्रियो सब छथि, सबसँ बात भऽ रहल हन, चर्चा भऽ रहल हन। तहन किछु कानूनी पेच एहन छलै जे फसल छलै, जाहि कारणसँ रुकल छलै, तऽ आब ओ प्रक्रिया सब जारी छै। भऽ सकैए 6 महीना सालके अन्दरेमे भऽ जेबाक छै, प्रक्रिया जारी भऽ गेल छै। हँ, मगर ई कनि जल्दी होइ, ई अपने बहुत महत्वपूर्ण बात कहलियै जे ई कनि जल्दी होइ, जे आइ ये बघौल धाम ई नाम पड़ि गेलै। आओर बात यथार्थ छै जे एतऽ हमर जे हनुमान जी छथि स्थापना, ई एखन भारतवर्षमे हमरा कतहु नहि मिलल हन जे 15 फीटके और 60 क्विंटल के 6 टन के हमर हनुमान जी मार्बल के छै, जे ई कतहु नहि छै। और शीश महल हम बनेने छी, एक हनुमान जी सँ अहाँके हजारो हनुमान जी नजरि एता, ई मूर्ति कतहु नहि छै। तऽ एतऽ लोग दर्शन करै लए आबैए, एहि बघौल धाम आबैए, ई भगवानके हनुमान जी कृपा छियनि और तपस्याके प्रभाव छियै, एहि भूमिके प्रभाव छियै। तेँ जल्दी रोड भऽ जाय, ई तऽ हर व्यक्तिके जन जनके जे छै से आवाज निकलि रहलै हन। अब प्रशासन सब आबै छै तऽ चर्चा करै छै सरकार कतऽ रुकल छै, शिस्त बहुत छै तऽ हमर प्रशासन ताहि पर नहि शिकायत छै, आबै छै कतऽ रुकल छै, मगर किछु विवादी कारण रुकल छलै, मगर आब अन्दाज बुझाइए जे जल्दी कार्यक्रम भऽ जेतै। मौनी बाबा, हमरा सबसँ बातचीत करैके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद और गुरु पूर्णिमा पर हमरा सब तरफसँ प्रणाम। खैर, गुरु पूर्णिमा के मौका पर अहाँ तमाम दर्शक के एससीएस परिवार के तरफ से हार्दिक शुभकामना देत अहाँ सबसे विदा चाहब। अहाँ सब देखैत रहू एससीएस मिथिला। नमस्कार।